गोर लागै छी भौजी, यै फेसबुकिया भौजी, गोर लागै छी। दूर जाउ, अहाँ तऽ खाली हमरे पर नजर गड़ेने रहै छी। वो लिअ, अहाँ कोन सजमनि या कुम्हर के बतिया छी जे हम अहाँ पर नजरि गड़ेने रहब। हम तऽ ई पूछे लए जे ई रात्रि में 9 बजे फुलझड़ी बनि के कतेक तैयार भेल छी। आइयो ठीक है, हम अखनो फुलझड़ी लागै छी। हाँ ये, अहाँके मजाक करब की? अच्छा छोड़ू ई गप सप, ई बताउ जे अहाँ ई 9 बजे राति में रील्स बनाबऽ लेल तैयार भेल छी की? नहि यौ, आइ हम दिने में 3 टा रील्स बना के चांद मिथिला ग्रुप पर पोस्ट कर देने छी। हमरा तऽ फ्री अप्रूवल मिलल अछि। मजाक करे ला हमही अहाँके मिलल छली अहाँके की? एतेक पैघ ग्रुप पर अहाँके फ्री अप्रूवल कोना मिल गेल? नहि यौ, हम ग्रुप पर सब शनिवार के रात्रि 9 बजे अपन मिथिला लाइव शो देखै छी। अहूँ देखू, बड़ नीक मैथिली लाइव रहै छै। अच्छा से बात छै, अब तऽ हमहूँ सब शनिवार के रात्रि 9 बजे अपन मिथिला लाइव देखब आ कलाकार के लेल मिठगर कमेंट सेहो करब।